यूहन्ना एक अध्याय ओकर 29 सँ 34 पद। यीशु परमेश्वर के बलिक भेड़ा। दोसरे दिन यूहन्ना यीशु के अपना दिस अबैत देख के कहलकै, देखू, ई परमेश्वर के बलिक भेड़ा है जे संसार के पाप उठा कऽ लऽ जाइ है। ई उहे है जेकरा विषय में हम कहने रही जे हमरा बाद में एक व्यक्ति आयत जे हमरासँ श्रेष्ठ है, कैला कि तऽ हमरा जन्मोसँ पहिनहि ओ रहै। हमहूँ हुनका नहि चिन्है छली, मुदा हम पानिसँ बपतिस्मा दैत एहि लेल अयली जे ओ अपन इजरायली लोक सभके ऊपर प्रकट होय। यूहन्ना ई गवाही देलकै, हम परमेश्वरके आत्माके स्वर्गसँ परबा जकाँ उतरैत आ ओकरा ऊपर बैठैत देखली। हम अपने तऽ ओकरा नहि चिन्है छली, मुदा जे हमरा पानिसँ बपतिस्मा देबऽके लेल पठैने रहै से हमरा कहने रहै जे जेकरा ऊपर तो पवित्र आत्माके उतरैत आ बैठैत देखे उहे है जे पवित्र आत्मासँ बपतिस्मा देतै। हम ई बात देखने छी और गवाही दै छी जे ई परमेश्वरके पुत्र है। आमेन।